ये काज करे वाला जे छलो से आगो खोल के चलि गेलो। Yes sir. जो एना करत बजे ना तोरा जो तो तू तू जो तू सब सर जी तब बोलल खन हम अपना के चलियो। चलै छी आबै छी। सर आ गेलै। प्रणाम सर, की भेल? आइ बुझल नहि छ जे मानि लिअ सब दिन तऽ फरारे चलि जाइ छ ने। हाँ। आइ जे छै से ऑफिस से आदमी सब अबै छै जी, तऽ कनि साफ सफाइ कए देबै। देखल ने पूरा भोरे तऽ केने छलियै, ई बच्चे सब बदमाश है। तऽ बच्चा सब गंदा केलकै। हाँ हम तऽ भोरे साफ कहिए के गेल छलियै अहाँके, बच्चे सब गंदा कऽ देलक। अच्छा फिर कऽ दै छी हम अहाँके। अपन नौकरी जेता तऽ बुझियौ, हम तऽ बजेलियै हँ। ई सफाइ करै छी एको बेर? नहि यौ सर, नहि करै। झूठ बोलबे रे, ए सॉरी, झूठ बोले अहाँके। नहि एना नहि, बच्चा के डराबै के नहि छै। हाँ हाँ हाँ, नौकरी अगर करै छ तऽ ढंग से सफाई कयल कर, आ नहि तऽ ई सब जे छै ने से शिकायत कऽ देत अहाँ। अच्छा ठीक है, ठीक है, हम अभी कऽ दै छी। ई सफाई करै छ? नहि यौ सर, नहि करे। ई झूठ बोले है सर। नहि यौ सर, आइ आयल छला चलि गेल। अच्छा ई स्कूल के बीच में चलि जाइ छै ने? Yes sir. आ की होइत तऽ कहबी ने तू सब? Yes sir. अच्छा ठीक है, हम साफ कऽ दै छी, हम आबै छी झाड़ू। रे ई तऽ मुखिया आबै छै, मुखिया छियै ने? हाँ यौ सर। प्रणाम सर। प्रणाम मुखिया जी, प्रणाम प्रणाम। की बात छै, बच्चा सब खेले है? आइ सर प्रोग्राम छै ने, आइ स्पोर्ट्स डे छै ने, बच्चा सब आइ खेलेतै, ताहि दुआरे जे छै हमसब बाहरेमे छियै। केओ बच्चा बैग लए कऽ आइ नहि एलै। किया सफाई सफाई वाला किया कहाँ गेलै? यौ सर, की बात है भाई, सफाई नहि भेलै की? यो भोरे केने छलियै, बच्चा सब गंदा कऽ दै छै तऽ हमरा की कहै छी अहाँके, बताइयो तऽ। नहि यौ सर, नहि करे। झूठ बोलबे देबो एक के। ए सॉरी मुखिया जी, झूठ बोले हैं। गलती मत करियो, बच्चा सब लक्ष्मी होय है ना तऽ अहाँके नौकरी से दरखास्त करा देब अहाँके। नहीं नहीं, ई गलत बात छै मुखिया जी। काज करै छै लेकिन आइ नहि केलकै हँ, बुझलियै? ओना जे छै से बच्चा सबसे पुछियौ ने। नहीं नहीं, अभी बच्चा पर गुस्सा देखा तोरा नौकरी से बर्खास्त कर देबो हम तोरा। एना कभी हमारे सब हमारे बच्चा है गांव के है, सब छोट छोट बच्चा लक्ष्मी चीज है, अहाँ हाथ उठाबै छी हमरा सामने में। गलत बात नहि छै, ठीक बात नहि छै। काज करै छथिन ने यौ? यस सर, करै है। हैं कल्ले से अगर झाड़ू नहीं लगा तो हमारा नंबर लिख लियो, 95 34 672 95। ठीक ना, हमरा फोन करिए आ रोज रोज झाड़ू लगवाइए। ठीक है, ठीक है मुखिया जी, हम लगा। ठीक है, लगा दी लगा दी लगा दी। झाड़ू लगा। मुखिया जी देखियो इम्हर इम्हर एहि स्कूल के स्थिति देखियो, बच्चा सब पढ़ाई में टॉप छै। ए इम्हर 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 ओ आबै छ? हैं ओ आ सुना। हाँ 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 हाँ, जो एबीसीडी आबै छ? चल एबीसीडी सुना। हाँ B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। आ तू आ। एबीसीडी में क्या अक्षर होय है? एबीसीडी में 26 गो। हां देखियो मुखिया जी, हमारे स्कूल के बच्चा देखियो कते सुंदर, बजा ताली बजा ताली। नहीं आब अहाँ जे एतऽ एलियै हँ तऽ एहि स्कूल किछु दए कऽ जाइयौ। अहाँ अबै नहि छी स्कूल पर, स्कूल के बाउंड्री करा दियौ, स्कूल में साफ सफाई के व्यवस्था करबियौ। स्कूल में पानि के समस्या छै, की बुझलियै? तऽ पानि के समस्या अहाँ कहने रहियै तऽ ओकरा जे छै से अहाँ 2 दिन में पूरा करा दियौ, की बुझलियै? तखन ने मुखिया भेलियै, हमसब तऽ अहीं पर जीबै छी, अहीँके ने बच्चा छी। ई आगू पढ़तै तऽ फायदा हेतै, एतऽसँ पढ़ि कऽ जेतै विदेश जेतै, की बुझलियै? बढ़िआँ काज करतै। तैँ अहाँ सबसँ आग्रह छै मुखिया जी जे व्यवस्था कऽ दियौ, कनि बाउंड्री करा दियौ, की बुझलियै? देखै छियै अहाँके सबके बाउंड्री करवा दै छियै। हाँ, आ पानिके व्यवस्था करवा दियौ ताकि बच्चा सब खूब खेलाय, खूब पढ़े आ देश के नाम, एहि गाँव के नाम रोशन। मुखिया जी देखियौ हे, एकरा जे छै ने से एते बाउंड्री करा दियौ, बुझलियै? बच्चा सब खेलेतै बढ़िआँसँ, बुझलियै? आ बस इएह आग्रह करब। आ तो अहाँ समय समय पर इसकुल अबियौ, ठीक छै? आ बच्चा देखियौ, बच्चा पढ़ैमे कते तेज। हँ हँ, पढ़ैमे जहियासँ BPSC master सब एलै, पुरनका मास्टर सब छै, खूब पढ़ाइ होइ छै, खूब बढ़िआँसँ होइ छै। तेँ अहाँ सबसँ ई आग्रह जे अहाँ इसकुल पर ध्यान दियौ। ठीक छथिन, सगरोमे हम बोर्ड पास करवा दै छियै, अहाँके जल्दी फंड दे दै छियै। बच्चा सब पर ध्यान देबै, ठीक छथिन? अच्छा से पढ़ाइ करबै। ठीक। आ झाड़ू वाला नहि एतौ हँ तऽ हमरा कहिए तू खाली। ठीक छै। बस नौकरी से बाहर हटा देबै हम। ठीक छै। ठीक छथिन ने? ठीक। ठीक ठीक है, चलै छी। ठीक छै, ठीक छै। यो सर इधर आइए। मुखिया जी प्रणाम। प्रणाम मुखिया जी। यहाँ के हम लगवा देलिए हैं। हँ हँ, से तऽ अहीँके कृपासँ जे छै से आइ लागि रहल छै, की बुझलियै? आब हमरा लगैए बच्चाके जे पानिके समस्या छै पीबैके, ई दूर भऽ जेतै। कहै छै जल ही जीवन है, पानि बिना तऽ मछलियो सूखि जाइ छै। देखियौ बच्चा सब खेलाइ छै, कते सुन्दर सुन्दर बच्चा सब। ए बच्चा, उम्हर आ, पैरमे चोट लागि जेतौ, उम्हर चल, उम्हर चल, उम्हर चल। तऽ एहिसँ बढ़िआँ हेतै कि पानि लागि जेतै। समरसेबल गड़ा रहल छै, एहिके लेल अहाँके बहुत बहुत धन्यवाद। ठीक छथिन, कोई कोई दिक्कत नहीं होना चाहिए। नहि नहि, कोनो दिक्कत कोई नहि हेतै। समस्या हो हँ हमारा डेरा पर आ जायब। ठीक। और हमरा फोन करबै, नंबर तऽ ठीक। छथिन ही। हँ, नम्बर यऽ अहाँके, हमरा कोनो दिक्कत नहि हेतै। आ ई तऽ 1 से 2 दिनमे काज भए जेतै। एहिके लेल पूरा विद्यालय परिवार अहाँके आभारी यऽ, आ विद्यालय परिवार अहाँके हमेशा याद करत, आ जे विद्यालयके सहयोगके आवश्यकता हेतै से विद्यालय सहयोग सेहो अहाँके करत। ठीक है, ठीक है, अहाँके हम बाउंड्रियो करा देब। हँ, ठीक छै। लगा के। ठीक। ठीक, अहाँ बच्चा सब पर ध्यान देबै। ठीक। चलिए। ठीक। ठीक है, चलो।